शोभे शिव मंच पर। चुपू ने, मलार गाबि रहल छी अखन। गे एगो पुआ आओर ला। या। दिन भऽ जेतै। या कनिया। हाँ बाबूजी। आह ये बाप, ये पुआ छना गेलै तऽ लाउ तऽ दूटा घाइ सही खा लै छियै। बाप रे बाप, एक टोकना भात कैलियै आ 2 किलो खस्सी के मांस कैलियै आ एक लोहिया आ से खा लेलखिन भोरे भोरे उठि कऽ आ तुरते पेट में आगि लागि गेलनि। हमरा अपने जे छै से भाय सब आबि रहल यऽ, हुनका लए पुआ बना रहल छै। हमरा पहिले दू पुआ खेला, भाई साहब अबै है फनामा छिनामा। पहिले घर के जाय बड़ बुजुर्ग के देबै कि पहिले भाई साहब के? आँय, ई कोन बात? हमरो भाय आब भौजाइ तऽ बड़े ने हमरा से जेठ भेलै तऽ बड़े ने भेलै, तऽ ताहि दुआरे हमर भाय भौजाइ खैतै तऽ हे, ई बड्ड खराब छै। देखियौ तऽ आँय केना लुबुर लुबुर के धरलकै, बच्चा नहि धरलकै मुँह में। गे मगिया। लाजे शरम नहि होइ छै। गे my, गे my. गे मगिया गे। की भेलै रे टुनकीबा टटीबा? गे तू हमरा गाली देबे गे होली के दिन में गे? हाँ, होली गे के दिन में तोरा के हम होली में हम पूरा सौंसे चोरी फाड़ देबो, नहीं तऽ ला। हे। रे। देखै छी यह लहर ले जे छै से ऊक लऽ के मुँह में के खोलि छै दबा टटीबे सब तहिने। तू हमरा कोचबे, तोरा सौंसे मुंह में हम पुआ कोच देबो, कोच देबो पुआ कोच केहन देबो। बात कहै छै लोक। रे छौड़ा रे, कथी बोलै छ रे? ए, सब तो भिनसरे मारल हमर पी कऽ बुढ़बा ढोका बाप। रहल हन, आँय? सिमर छारे हमर बुढ़बा बाप रे। आ हमरा अखन तक जे है भांग के गोली नहीं भेटल हन। खा लिअ आ जब पेट में गैस बनते ने तऽ जैथिन डॉक्टर लगन, पाइ आर नहि छै घर में जे इलाज हेतै। 50 गो रुपए में दऽ दू। हाँ। 2 बोतल तारी पिया मंगा के हम पी लेब। बाप रे बाप। अरे। भोरे भोरे एक घैला जे छै से तारी अनलखन आ बाप बेटा दुनू पीलकै, तैयो पेट में आगि लागल छै आ फेर पैसा दियत। कहलियनि एको रुपया नहि छनि घर में। हे, आओ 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 आओ। की भौजी, भौजी ये। ए। भौजी गोर लगै छी। हाँ। हाँ, भौजी गोर लागै छी। है गोर की लागब, बढ़िया कैलहुँ ने जे दुनू प्राणी के आब कमी रहा, अहाँ चलि एलहुँ। आँय, आइ होली के दिन में एना किया बाजै छियै भौजी? एबै ने, हम भौजाइ छै तऽ होली भौजाइए संगे ने खेलल जाय। आहा, हम भौजाइ छियै। आइये अहाँके हाँ। तऽ लाज लेवा होबाक चाही। कथी के लाज? जे लोक होली के दिन में लगै छै अपना घर दुआर में कि हुलकल बुलै छै दोसर घर दुआर आबै छै। ये तऽ ई आँय? हमर कोनो देखियौ अपना घर दुआर नहि छै, नहिरा लोक आबै नहि छै होली में बेटी सब। देखियौ भौजी, आहा। हम आइ सोच के एलियै हन, जा रहल छी ससुरारि में अपना सरोजनी के साथे होली हाँ। खेलब, ताहि दुआरे एलियै भौजी। हमरा कोनो शौक छल है एते? चुप रहू। इहे जिद करै छलखिन जे हम अहाँ हमरा होली खेले ला, अहाँ अपना ओतऽ घरवाली से खेलतो रहे, हमरा खेले वाला नहीं यऽ। हमरा अपने भाई भौजाई सब आबि रहल यऽ। ये एना नहि बजै ने भौजी, जँ रहै या पुआ बना दू। हाँ, पुआ जँ रहे आ चाहे काँच रहे, ओहिसँ अहाँके मतलब? लाउ ने बना दै है छी। चुप रह। केना हमरा नहि बजै छै भगवान हाथ भौजी? देने छै से अहाँ हमरा एलियै ने पुआ बना कऽ से रहे तऽ ओतऽ से एक झोरा बना कऽ नहीं दिए रहे पुआ। किया, एतऽ तऽ अहाँ बनाबते छलियै ने। हाँ, एतऽ हम पुआ बनबै छी आ सुगंध लागि गेल अहाँके ससुरारि में, तें तऽ हुलकल दौड़ल एलियै हँ। अच्छा छोड़ू ने ओ सब, आइये छोड़ू। भौजी। खाय लए की सब बनेलियै हन? आ भौजी। आ ये एहन बात हमरा सबके किया कहि रहल छियै? आँय, कहि- हम सब आन घर के छियै की? बुझाय- हम सब पराया आदमी छी? यौ, आन घर के रहियो पराया घर के से अहाँके ससुर जानत, हम नहि जानी। सुनियो ने भौजी, ओनाहिते बजे फोन नहि केलियै हँ। कनिया है, एना किया यहाँ बजै छियै? आँय। बाबूजी। बाबू गोर लागै छियै। गोर लगै छी। एक तऽ होली सन के पबनी में एलै हमर बेटी आ दामाद, आ तेकरा यहाँ केहन केहन बात कहै छियै? आँय। कोनो बात नहि छै, कोनो बात कोई बात नहि बाबूजी। भौजी, ई भौजी। कहलहुँ कि अहाँके नहि मनमे है कनि इच्छा से नहि आबे न नहि रहल नंदोसी नहि आबे तऽ हम ठीक है, हम जा रहल छी। हाँ, जाओ। ठीक छै। जाओ ने कोई तऽ। बात नहि बाबू, हम जाइ छियै, कोई कोई बात बात नहि हाँ छै। तऽ जाओ ने, के रोकने यऽ? हाँ, हम आँय? जाइ छियै। ए, चुप रहू अहाँ। करै छै। कथी अल्ला बला बजै चल छियै? चल चल। चल। अपना से चल। बैग लऽ लिअ, चलू, कोनो बात नहि छै। जाओ। भौजी। चलू ग। ज्यादा अथी हाँ। करैत नहि रहै माय, छै। ए, राखू बैग, बैग राखू। आ, ई नहि। कोन काज कऽ रहल छी? होली सन के दिन में अहाँ केना चलि जेबै? नहि बाबूजी, भेंट घाट कऽ लेलियै हिनका। पुआ के हम जल्दी छुपा लै छी, नहि तऽ कोनो गारंटी नहि, बुढ़बा जे छै से की पुआ लऽ कऽ करबी? खिया देतै बेटी सबके। रख। जकर जे लक्षण है ओ लक्षण कखनो नहि छोड़ि सकै है। आय। से बात तऽ ठीके ओ कहै तोरे छी। नहि, हमरो कते बेर लुलैक लैया। अखने पुआ छनै छलै, हम मंगलियै जे कनिया 2 गो दू। हाँ। कहलकै कहाँ से दू, कहाँ से दू? तऽ बाबू हमरा पहिले कहता रहे तऽ हम बना के अब घर से ओकर लऽ जे के अयती शिक्षा रहे है ना। से छूटे वाला नहीं है नमान बात के बुरा नहीं मानू आ यही होली के दिन में चल जेबै तऽ हमरो तोहीन भऽ जेतै नहीं बाबूजी ओ हम कथी ला बाबू। बुरा मानी आय हम कथी ला मानी बाबू वो भैया के नहीं देखे छै भैया घर में नहीं है की जा की कहै छै ओ शर्मा देखी में देखी बे कोना में हाँ, सुतल हम का देख ली कोना चलू, में चलू, है? चलू, भेंट कऽ ये लै छी देखियौ भैया ये चलू गोर लागि रहल छै भैया के ए, भैया भैया। गोर लागै छियै गोर लगै छियनि के छियै रे हो के छियै देख देख हो हम देखियौ। लाजो छियै देखियौ लाजो कते छियै भैया हमको ना। पी लेलकै से राजू हाँ लाजो तोर बहिन छियै हमर बहिन एलै बाप रे ओ भैया देखियौ बहिन के 50 रुपया देना ये जा देखियौ। रे एते शर्मा पीने रे। का। मार बाप छियै ने चमेटा की ओध बात यो कऽ देबौ हम वहाँ। छी नमहान नमहन हाँ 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 अरे क्या हाथ का धोती पहना क्या हाथ लपेटा देख क्या हाथ का धोती पहना क्या हाथ लपेटा आ कौन गांव में जिला है रे कौन बाप का बेटा है रे हाय रे हाय, हाय हाय, रे हाय। बड़ जगह रे हाय। चूनापुर के नमहान भेलै हम ही न छियै चूनापुर के आ धोती कहाँ पहिरने है जींस पैंट पहिरने है हाँ, ना देखियौ ना जींस आ भैया। कुर्ता पहिर के एलियै हन भैया उठा ना हाँ, ए देखी तू हमरा अरे 12 हाथ का धोती पहना 5 हाथ लपेटा देख 12 हाथ का धोती पहना 5 हाथ हाय, चुप लपेटा हुआ। आ धोरापुर गांव है मेरा धोबा बाप का बेटा है हाय रे हाय रे हाय रे साला ला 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 ला। अस्थिर रहू बाबू, कितने अस्थिर रहू भैया बहुत पी पी लेले लेने हँ। छी अहाँ बस बाप रे होश में बस। नहीं है बस। सोचे नहीं हो शरबत किया पी ले छै तेरे एते तू किया पी ले आराम से छै आते कतऽ के पुआ के हम छुपाइए से नहि जे आँय आइ होली के दिन में बज्जर खसले हमर ननदोइस आ ननद के चलि एलियै एते के झाँपि दै छी हँ आ जब उन चलि जेतै तब भरि मोन पुआ खायब नहि तऽ ओतऽ रहिते रहए तऽ ई धोछिया ननद हमर लुबरी छै लऽ कऽ लुबुर लुबुर खाए लगिते रहए हाँ बाबू एहि सब बात के तू बुरा नहीं मानी है बुझलही ओकरा नहीं बुझे अबै है तऽ की करबी तोरे नहीं डांटलकौ हम जखने अबै छै खेला तऽ हमरे डाँटि बैठै है लेकिन की करू सोचै छी कि इएह घरमे हमरा रहऽ पड़त तऽ सब बातके भुला कऽ आ दूगो रोटी मिलै है से खा लै छी नमन अहूँ एहि बातके बुरा नहि मानब हम कथी लए कऽ हम नहि बुरा मानब अरे एगो आदमी होइ है कि जखन ते कर कुटुम अबै घरमे लोक आगत भागत हल दल कते कुछ करै है आ एगो होइ है जे अपनेमे लागल रहल आ दोसरा देख कऽ ओकरा झानि पड़ै पकड़ै है ताहि दुआरे ई सब बातके माथामे नहि लू नहि बाबूजी हम अरे ककरा उ लेबै नहि पूछतै तऽ हम छी ना आँय अखनी अहाँके ससुर जी जिंदा है आयल करू जायल करू कोन दिक्कत है बाबूजी हम तऽ हिनके दुआरे हम चलियो आबै हँ। छी नहि तऽ ई नहि रहथिन तऽ हम की करेबै जब तक हमरा साँस में रहतै आस अपने से आबैत रहू जाइत रहू कोनो बाबू कोनो दिक्कत नहि होतै बाबू कोनो हम सब नहि बुझै छियै कि हमर भौजी के केहन बोली स्वभाव छै हमहूँ सब बुझै छियै केतबो कऽ लेतै लेकिन भौजाई के कहियो माय वाला परतर नहि कऽ सके से बुझै आहा छियै। भौजाई जे छै से माय वाला परतर नहि करतै माय रहै तऽ बड़का जे छै से अथी फूल पर अहाँके चलबै छला चलबिते फूल पर छलैये। सुतबै छला आँय आ घी में छानि कऽ खाय लए दै छला आ भौजाई तऽ पानि ढारि दैया हरदम देखू, गरमे चुप रहू, पानि। चुप रहू चुप बाप रे रहू। बाप। चुप नहि हम रहै छियै तऽ कैसे कथी नहि करै जानि। छियै की कहै छी बुढ़िया कहने रहै जे हम मरि जायब तऽ हमरा बेटीके जे है नीक जकाँ देख रेख एकर भाउज करतै लेकिन भाउज देखै छियै केहन कारी तरीकाके है जे ई धोछिया ई मौगी घरमे आबि कऽ हाँ, घरके डोका ससुर भऽ कऽ हमरा गारि देथिन हम धोछिया छियै बेटी आ जमाए के बढ़ाथिन मिट्टी करै छथिन बैठा कऽ एहे भौजी हाँ। लड़ाई झगड़ा नहि करू आइ के मीटिंग दिन की नहि करबै ओ शर्मा हमर बेटे नहि नीक है पुतहु कतऽ से नीक रहत हाँ बे देखियौ देखै छियै अच्छा पड़ल है पी कऽ तुल्ली भेल है बाबू रखिए जे हमरा कुछ कहला की मामा शर्मा के माँ जनता से हम दे के थपचा कऽ देलियै हो तेरा पता लग गेल ना कथी के पता लगतै कि क्या हाथ का धोती पहना क्या हाथ का पैंट देखियौ देखियौ ऐं, क्या हाथ का धोती पहना क्या हाथ का पैंट आ कौन गांव है जिला और कौन गांव है घर तेरा हैया हैया देखियौ देखियौ है हिंसर से यह क्या बात के घोषणे है कोन फकरा पड़े है भैया छोड़ू ने बाबू की कहै छै देखै नहि छै ओकर दिने है आ दिन भेल नमान निराश नहि हो जाइ छी के अहाँके लेल 1 किलो खस्सीके मीट चौक पर से खरीद के नेने अबै छी, एकदम खा के जायब, बुझलहुँ कि नहि? अरे ई सब कथी ला? हाँ, ई सब पेट तऽ धरा के अइबे केले हन, की लए जे खा के जेतै? चुप एक रहू। किलो नहि, 5 किलो आनि के देथिन खस्सी के मीट आ खिया के तब भेजथिन। तऽ लगै छै आँखे नहि देखलक। बाबूजी के घर नहीं है ई, हमर अर्जन है, हमर अर्जन। ए, हम बेटी हिनकर दामाद के अर्जन एकदम छै। खिया पिया के तालीम कऽ के जा देबै। बाबूजी कथी ला लड़ाई झगड़ा करै जाइ छी ने होली भान के दिन? खस्सी के मीट आ अहाँ खा के सुनथिन जायब। बाबूजी, आँय? आ जाइ छथिन चिकवा साहब खस्सी के मीट आनै ले, आ हमरा से के जे नाम लिखा के उधार या लऽ के चलि एलखिन तऽ बहुत खराब भऽ जेतनि। अहाँके सैं के कथी है? वहीं के सैं, हमर बेटा नहीं है वो। हाँ, बुझलियै? बेटा छै ने। अहाँ नहि। जन्मे चुप ने कर। अहाँ जन्मे ने छी। चुप नहीं रे कर। सारा दुआ, चुप ने। जा रही बाबू, एक गिलास हमारा ताई लेते ही है। हाँ। चलू बैसू। ये एगो बात कहू? हाँ, कहियो ने की। अहाँके भौजैया जे है बड़ एक नंबर के नट्टी है ये। हाँ तऽ छेबे छै नट्टिन तऽ ओ एक नंबर के 64 है से नहि पता अहाँके? ए, ओकरा तऽ हम ही सीधा कऽ सकै छियै। की? की? हाँ। ओ 64 है कान तऽ ओकरा से हम अपने 65 छियै ये। आ देखियौ हम की करै छियै ओकरा। की करबै? खाली अहाँ भौजाइ लग जाउ, बात में लगायब बात में, आ तकरा बाद देखियौ हम की करै छी। ठीक छै, हम जाइ छी ओकरा बात ठीक में छै। लगबै लए। ठीक छै, अहाँ जाउ। ठीक छै, जाइ छी हम। जाउ। हे हे हे, यौ, एने सुनू। है, की भेल? अहाँ घर किया जा रहल छी? बेगो राखे ने जाउ घर में। हाँ, तऽ बैग रखे लए जाइ छियै तऽ जाउ, आ लेकिन अहाँ सुते बैठे के कोशिश नहि करब। नहि सुतै। अरे हम सुतिए ला आयलू ये, हम सुते ला आयलू अहाँ घर में। हाँ, जाउ ने तऽ बैग। सएह कहलहुँ जे इहे ससुर के भरोसे तऽ चलि जायब दूरा पर अपन सुतै लए। ठीक है, एकर लगा बात में। बाप रे बाप। भौजी। है की ये? आरो पुआ छानियौ ने। और अहाँके दो छोड़ि कऽ खाइ लए आब कथी की बतलाउ ने हम। आब नहि छै पुआर छानै की वाला। कहते भौजी, लाउ ने कऽ दै छी। जाउ ने। ए, अहाँ कते सुंदर लागै छै। ए। के रंग नहि लगेलक अहाँके यै? अलार दाइ मलार के है कनि एने छुच्छे अबियौ। दाइ फटकन कनि चलू ने, उठे। होली खेल लै छी, चलू ने। चुपचाप आउ ने। जाओ, अपना सैं के लगाओ ग। दूर हुनका तऽ लगाबते छियै, हमरा एना अपने अहाँके से लगबै लेल ने। चुप। हे, एना नहि रुसियौ भौजी, हे आउ ने। अहाँ एना केना करै छियै? होली खेले चलू ने। कहै छै नहि बाजल बा, दिमाग खराब। कहाँ जाइ छियै भौजी? हे, कते सुंदर हमर दुलरुआ भौजी, हे कते सुंदर है देखियौ। तऽ दुनिया में एते सरोजनी के देखने हेबै, लेकिन हमरा सनक सरोजनी के आइ पहिला बार देख रहल छी। एहन कहूँ सरोजनी भेलै हैं? आबिते मात्र जेना लागै कि बिढ़नी काटि ले है तहिना। कतऽ राखि देलकै पुआके? बाप रे बाप, से नहि चाही, केने राखि देलकै? अरे बा, देखहक, पुआ बना के एतऽ राखि देलकै। आ लोक सर कुटुम आबे, ओकरा दै है दूगो पुआ खाइ लए, आ हमर सरहजनी के देखल तऽ चाय पुआ के लेने लेने एलै आ झाँपि के चोरा के राखि देलकै। आ देख नहि, एगो पुआ रहतै एहिमे नहि, खेतै नहि, खेबै आ नहि खाइ देबै। बाप रे, तऽ मजा ले, एकरा तऽ हमही भक मच्छर छोड़ा दै छी। लेमहान, लेमहान। हाँ बाबूजी। जा, बैग तैग पलियने छियै, कतऽ जा रहल छी? नहि, आब जा रहल छी घरे आब की जा। करबै? देखियौ, अहाँ खातिर के देखियौ जे हम खस्सी के मीठ लेलियै कोनो हन। बात नहि, भौजी के एहि दऽ सबके दियौ। जरूरी नहि है बाबूजी। ओ बढ़िया खरे खस्सी के मीठ है। आय आय, अहाँ भागा जाइ छी। तऽ भौजी के दऽ दिअ, हम सब जाइ छियै। हे, तू पगला गेल हन गे? जाइ छी। आय भौजी तोरा के बाप के है? बाबूजी, भौजी के देखे नहि छथिन, मुँह ठोर केहन है कान आय, ओहने मुँह ठोर पर हम रहब। ओकरा पर नहीं जाओ, हम छी अहाँ के ससुर एतऽ जिंदा, तऽ ओकरा बस आ नहीं जाउ चलतै। ने। कोई बात नहीं, कोई बात नहीं। हमरा मुँह ठोर नहि नीक छै तऽ ससुर के मुँह ठोर नीक यऽ तऽ जाउ ने, बथानी पर बनायब आ खायब, ओतै रहब। अरे खाय पीठ हमरा सबके नहि आहे खायके है। खाओ ई आहे अहाँ के खाओ। बाबूजी के है जमीन आय, ई बना देलक हन अहाँ के बाप आके। हमर बाप ने बनेलकै तऽ हमर ससुर बनेलकै ने। तऽ ससुर बनेलकै तऽ हम एलियै घर बियाह कऽ तऽ हमर भेलै प्रॉपर्टी अहाँ पूरा। पर रखल छी मीट के अहे बना के खाओ अपन खेतै। हम सब चललू हाँ किया ने हे, बनेबै? हे, हे, नहि जाइ छियै दिला क्या क्या करे छै जाइ रे छियै गोर लागै छियै जाइ छियै गे दाइ जाइ छियै गे मीट खा कऽ ना जैता नहि नहि जाइ छियै आब घरे पर एनिये से लऽ जेबै मीट आ घरे पर बना अहाँके एथे से गोर लागै छी ए, जाउ ने अपन गोर पर हे ओकरा के गोर लगतै चल गे बौआ गे लाजो देखियौ आइ होली सनक दिनमे कहलियै बेटी दामादके खस्सीके मीट खियैतियै आ से ही हमर पुतहुआ ओकरा काँय कटक कऽ कऽ आ बेला देलकै एहन होइके चाही आब जाइ छी खायम पुआ आँय गे मै गे एहिमे तऽ एकोटा पुआ छैहे नहि आ पुआके हमे झाँपि कऽ गेलियै सूपसँ आ ई उघारे छै गे मे गे मे हमरा बुझाइ पड़ैया ई बंठ ई अइले बटूर घर बैग रखे के बहाना से आ उएह सबटा पुआ जे छै से लऽ कऽ भागि गेलै हम बुझलियै कि हम 64 मौगी छी लेकिन ई बंठ हमर ननदोस ओ तऽ हमरो सब 65 निकलि गेलै।